हमर बाप सेहो मरि गेल। बाप जे मरि गेल तऽ फेर गौआ घरुआ सब नहि मानलक, तऽ की करू आब? 2 बीघा खेत बेच कऽ फेर गोर केलहुँ आ सबके हानि के भेल। बाकी बचि गेल हमरा पासमे 1 बीघा खेत। तऽ जखन हम जवान भेलहुँ तऽ ओकरो बेच कऽ अपन बियाह केलहुँ आ बियाह कऽ कऽ एगो घर खिलाफी केलहुँ। एना कऽ कऽ हमर जखन धीर धीर कऽ जमीन बिका गेल तऽ हमरा देहमे आगि फूटि देलक, हमरा गर्मी चढ़ि गेल। रे रे पड़ोसिया छे, रे पड़ोसिया भाई, की बात है रे? किया कुकुर जकाँ भूकै छा? खुगनी पतला कुकुर जकाँ। रे भाई पड़ोसिया, तू तऽ जानते छा जे हमर एक एक धूर खेत बिका गेल। से तऽ बुझते छियौ, तऽ की भेलौ? हमर खेत जे बिका गेल से हमरा देहमे गर्मी फूटि देलक। आब तू ही बता, हमर ई गर्मी केना शांत हेतै? रे माथा खराब भऽ गेल छौ? तोहर खेत बिकाय छै तऽ गर्मी शांत भऽ छै, तोरा उल्टे चढ़ि गेलौ। हाँ भाई पड़ोसिया, कनि कोनो उपाय जे बताबी तऽ भाई तऽ हमर गर्मी शांत भऽ जायत। बता ने कोना गर्मी शांत हेतै? यदि तू नहि मानै छह तऽ सुन, तू भोरे भोरे नट्ठा भैंस के दूध आ टटका चूड़ा भोजन शुरू कऽ दही, तोहर सबटा गर्मी समाप्त भऽ जेतौ। एकटा बात कहू तऽ भाई पड़ोसिया, नट्ठा भैंस के दूध मिलल होइ छै की? हाँ रे, नट्ठा भैंस के दूध तऽ पिठारो से गाढ़ होइ छै। हे भाई रे, दोसर से कीन कीन के हम कतेक दूध खाब? तोरा हम हाथ जोड़ै छियौ, कनि हमरा एगो नट्ठा भैंस जे खरीद दिते तऽ बड़ नीक रहतै। भैया एगो बात कह तऽ, कते पैसा लगतै नट्ठा भैंस के कीनमे? भाई तऽ तोरा 10,000 में हेतौ। एना कर, तू 30,000 रुपया जेब में लऽ ले आ हमरा संगे चल, खरीद देबो तोरा। ठीक छै भाई, तू रुक, हम कनि घर वाली से पूछ लै छियै आ पैसा लेने अबै छियै, तखन दुनू गोरे अपने सब चलब। तो जो जल्दी अबिहें। हाँ हाँ भाई, हाँ तू 5 मिनट रुको, हम 5 घंटा में अबै छियै। ठीक छै, जो जल्दी अबिहें। ठीक छै, अबै छी अबै छी। सुनै छी रुपौली वाली? की कहै छी? कैला बड़बड़ केने छी? कोठी में जे नुका कऽ रुपैआ रखने छी ओहिमे से 30,000 रुपैआ हमरा दऽ दिअ, हम जाइ छी मिठ्ठा भैंस कीने। सच्ची कहै छी ये दीदी, ये दीदी, जाउ अहाँ जल्दी से जाउ। अहाँ जे भैंसी कीन के लेबै तऽ ओकरा हम दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। अरे तरीको तखन भैंस एबे ने कएल आ एकरा देखियौ, भैंस दुहा लेबै, खीर पूरी कऽ लेबै आ नैहर चलि जेबै। हैं, आइ तोरा हम छोड़बो नहि, आइ मारि के धऽ देबै हम तोरा आइ। ये my ये my, रे तोरा लकवा भर दो रे, रे को मत पोता गे my, गे my, मार दे लगा हमरा तोरा दुआ सोचे दे तू दे लगा मरा। आइ मार देबौ, आइ मार देबौ तोरा हम। कहू तऽ हसम, हाँ घरवैया के नहीं माने नहीं आ नहिरा के पीछे आदमी, आइ छोड़बो ने तोरा आइ हम। रे तोरा दुआ हम दे लगो तोरा लगे तोरा दुआ। हम जाइ छियौ, नैहर जाइ छियौ। हम अपन भैया के कह लेब जे एना पिछले बेर तू देने रहियो कहिया करवा देबो। नहीं जे हम उधर नहीं जाओ, हमरा छोड़ के अहाँ जे चलि जायब तऽ हम ककरा लग रहबै? से नहीं जायब, नहीं जाओ अहाँ। हम जेबे करबै, जाइ छी, हम जाइ छी। हे सुनो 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 ने रे, ये कहीं रुकू नहीं रे, चलि गेलै जाब। आब की करू, आब की हेतै? हमहूँ जाइ छी पाछू पाछू वापस लाबऽ लए, कहीं जे मरि गेलै तऽ बड़ जुलुम भऽ जेतै। की कहू भाई साहेब, हम एक भाई आ एक बहिन छी। बाबू आ माय दुनू मरि गेल। हम बहिन के बियाह दुरागमन करा कऽ सासुर पठा देलियै, लेकिन हमर बहिनोइ जे भेलै से बड्ड बेकार। जहिया से हमर बहिन बियाह कऽ कऽ ससुरारि गेलैया सब दिन उड़ी बिड़ी लागले रहै छै, भागि भागि कऽ हमरे लग चलि आबै छै, 10 दिन ई घर मे रहै छै। ओकरे सोच मे हमर दिल गलल जाइया। की करू, एहि बेर अखाड़ मे आयल रहै, फेरो मारने पिटने रहै तऽ समझा बुझा के भेज देलियै। तहिया से आइ तक घुरि के नहि एलै। हम गोर लगै छियनि दुर्गा महारानी के जे ओकरा घर बचि जाय। ओ भैया, ओ भैया, ओ भैया। गे बौआ, गे बौआ, गे बौआ, गे बौआ। गोर लगै छी भैया। आबि गेलै रे सार। तोरा हम पूछै छियौ, तू एक बेर मारलही, दू बेर मारलही से हम बर्दाश्त केलू, आ तू फेर जे मारलही है, आइ बेर तोरा हम एको गो चमड़ा खाली नहि जा देबौ। हे भैया, हे हे, कोन सार कहै छियै हे? 85 लाठी मारबै। हे, तू झूठ बजबे? तू 50 लाठी मारने छी रे। हेलो, हम हमरा आउ ने, कहू तऽ हम अहाँके 50 लाठी से बेसी मारलहुँ की? कहू तऽ अहाँ सब, एकरा किनको लाज लगै छै जे एकर जेठ भाय खड़ा छै? रे रे बेठुआ, तोरा किनको लाज नहि लगै छौ जे हम ओकर जेठ भाय खड़ा छियै? सार कहीं के, तोरा हम